सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कतेक बहिन कहै छथिन जेना पीरियड भेल छनि, एम सी भेल छनि, महीना भेल छनि, तऽ कोना जितिया करब? देखियौ, व्रत तऽ अहाँके करहेके अइ, व्रत छोड़यके नहि अइ। आब जेना अहाँके खरी तेल चढ़ा लेलहुँ आओर तखन अहाँके महीना भऽ गेलै, तब अहाँ चूड़ा चढ़ेबे करबै। कैला नहा खा लेबै तऽ अहाँके संकल्प भऽ जायत, तब चूड़ो चढ़ायब आ पूजो करब। आ जहन नहि भेल अइ आ बीचमे जे भऽ जायत, व्रत करै छी, कऽ लेब, शुरू कऽ देने छी, तखन तऽ अहाँके पूजा करैएके अइ। आ जहन पहिलहि अहाँके 3 दिन भऽ गेलै, तऽ चारिम दिनमे अहाँ पूजा कऽ सकै छी। कथी लए तऽ ई व्रत तऽ करहीके छै। सालमे एक बेर व्रत होइ छै, तऽ खरी तेल नहियो जे चढ़ायब अहाँके, ओहिसँ 2 दिन रहत भेल, तऽ कहब केना चण्डालनीमे हम खरी तेल चढ़ायब? खरी तेल अहाँ नहियो चढ़ायब तऽ अहाँ नहा लेब, सोना लेब। अहाँ हुनकर जलेमे, पानिएमे छूति छै। नहा सोना कऽ खरी तेल नहि चढ़ायब, लेकिन मनसँ अहाँ हुनका एकदम सूर्यके सामने ओहिना भिजले देहमे भऽ जायब आ कहबनि, हे जितवाहन, हम खरी तेल चढ़बै छी, हे चुलसिया, हम खरी तेल चढ़बै छी। हुनके मनमे कामना कऽ कऽ आ जे व्रत करैत हैत, हुनकासँ अपन साँती चढ़बा लेब। जे व्रत करैत हेतै, तिनकासँ अपन साँती चढ़बा लेब। आ चूड़ो जे छै से अहाँ जे व्रत करैत हेतनि, सास हेती, दियादनी हेती, जे व्रत करैत हेती, हुनकासँ अहाँ से चूड़ो चढ़बा लेब आ खरियो तेल चढ़बा लेब। ओना नहि रहब, अपने नहि चढ़ायब तऽ नहि चढ़ायब, महीना भेल रहत तऽ हुनकासँ चढ़बा कऽ आ तखन अहाँ व्रत पूरा कऽ लेब। सभचीज हुनका कहबनि, चढ़ा देथिन। पितराइन खुअबैत हैब तऽ दोसरसँ बनबा कऽ अहाँ पितराइन खुआ लेब, लेकिन व्रतके पूजा नहि छोड़बायब। दोसरसँ करबा कऽ कि हम अपने साँती करबबै छी, तऽ अहाँके भऽ जायत। जिनका बच्चा छनि पेटमे, तऽ ओ तऽ व्रत करबे करथिन। कठिन तऽ जरूर हेतनि, लेकिन व्रत तऽ करबे करथिन। कतेक लोकके सोइरीमे पड़ि जाइ छै, तैयो लोक जितिया व्रत नहि छोड़ै छै, सीधे उपास कऽ लै छै। हुनकर साँती खरी तेलके आओर चढ़ा देलक, डाराके आओर चढ़ा देलक, डालीके आओर भरि देलक, चूड़ा के आओर चढ़ा देलक। तऽ एहिना कऽ कऽ ई व्रत अहाँ कऽ लेब, व्रत छोड़ब नहि। बच्चो पेटमे छनि तऽ व्रत तऽ नहिए छोड़थिन, खरी तेल चढ़ेथिन, पूजा पाठ ओहिना करथिन आ महीनो भेलमे अहाँ अहिना करब। एहिमे कतेक लोकके अशौच भऽ जाइ छै। अशौच भऽ जाइ छै तऽ ओ अपन साँती खरी तेल दोसरसँ चढ़बा लेथिन, भगिनवानसँ चढ़बा लेथिन आओर ककरोसँ चढ़बा लेथिन, चूड़ो ककरो आओरसँ चढ़बा लेथिन आ ओ व्रत कऽ लेथिन। पितराइन खुअबैत होथिन तऽ दोसरसँ कहबा बनबा कऽ पितराइन खुआ देथिन, चाहे आशीर्वाद दऽ देथिन पितराइनके। ओहि दिन पितराइन अबै छै, पितर अबै छै। ओहि दिन सास माँ जकरा लग खुअबै छै, से अबै छथिन आ हुनका जे नहि देबै खाय लए, हुनका जे नहि देबै भोजन, तऽ हुनकर केहन मोन हेतै से कहू तऽ? भोजन बजा कऽ एतेक दिनसँ आशा लगेने रहथिन जे हमरा पितृ खुआयत भोजन, आ नहि देबै तऽ केहन लागत? ताहि दुआरे दोसरसँ करबा कऽ आ खुअबा देबै आ शौचो भऽ जायत तैयो। तऽ एहि वीडियोमे इएह छल। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।